चीनी कटोरा चीनी कटोरा चीनी कटोरा आबै जाय जाओ आबै जाय जाओ आबै जाय जाओ। एहन चीनी कटोरा मिठाई ले ली हन कि अहाँ सब कोन रसगुल्ला पेड़ा चाहे जे मिठाई आबै छै सब खानाइ भूल जेबै तते चहटगर मिठगर मिठाई लऽ के अइली हन। आबै जाय जाओ खाइ जाय जाओ खाइ जाय जाओ चीनी कटोरा चीनी कटोरा। कतऽ गेली बौआ बुच्ची सब आबै जाय जाओ आबै जाय जाओ चीनी कटोरा चीनी कटोरा चीनी कटोरा लेबै ले ना। ले जाय जाओ ले जाय जाओ चीनी कटोरा चीनी कटोरा। बुझाइ छै बोहनियो नहि हमर होतै। भोरे उठ के केहन गाँव में चलि एली। ले जाय जाओ ले जाय जाओ चीनी कटोरा चीनी कटोरा। बौआ बुच्ची सब आबै जाय जाओ आबै जाय जाओ अहाँ सबके लेल ताजा ताजा मिठाई देखै हन चीनी कटोरा। एक ढिबरा जे खेबै तऽ गाँव मन लागल रहि जायत खाय के लिए। आबै जाय जाओ आबै जाय जाओ। बुझाइ छै गाँव में बेकारो चलि एली ओहनी चलि जैती से अच्छा। आ गाँव के आदमी सबके बुझाइ छै ना पैसा नहि निकलै छै जेबी से तीन तीन दू केहन भऽ गेलै एकोटा ककरो माया दे नहि लगै छै जे पहुँचियो पर जो ना बेचारा टेटियाबै जाइ छै। अबै जाय जाओ अबै जाय जाओ चीनी कटोरा अबै जाय जाओ अबै जाय जाओ। ये चीनी कटोरा वाली रे आई गांव में तो हम कहै छलियै कि कोई आदमी नहीं जे हमर बोहनी करतै लेकिन तू आ गेले चल हम चलि एलियो। एहिमे कथी रखने छी चीनी कटोरा? चीनी कटोरा मिठाई है। केहन लगे हो? रे रुक ना स्टैंड लगा के तऽ बतबै छियौ। केहन साइकिल तू रखने छागे? कथी कहलियै? कहलियो जे अपन एते सुंदर स्मार्ट छा साइकिल केहन झारखंडी रखने छै? की कहियो अभी नहीं कमाई धमाई चलै छौ बुझली तै दुआरे रखने तोरा छियौ। पर ई शोभा नहीं देहो ई छोड़ आ दोसर गाड़ी कोनो ल ले। दोसर गाड़ी कमाबै तब ना देखी ना तऽ एहि महीना में तऽ इहे बेचै छियौ आगे महीना से होतै ना तऽ सनपापड़ी तऽ फेर कोनो कोनो मिठाई सब जारू सोचलियै कि बढ़ा के बेची। अच्छा अच्छा। हाँ। एहिमे कथी रखने छी चीनी वही कटोरा? चीनी कटोरा रखबै। केहन लगे के कन खिया के देखाई त? रे आइ तक खेले नहीं छली कहियो? ना। अरे हमर तिहन चीनी कटोरा है रसगुल्ला पेड़ा दै छी पैसा खर्चा क के खाय। हाँ। आइ तऽ 2 रुपया में तते खाले में मुंह मिठा जेतौ। तो पहले आ बियाह देखाई भेल ना। हौ? ना बियाह त अभी नहीं अरे भेलै। मीठ खाबी तऽ एते मीठ गरे से घर वाले से एते मीठ मीठ बात करबी जे घर वाले कहता कि हमर सैं के कथी भऽ गेलै ले ना। अभी हमर बियाह नहीं भेले हन तू हमरा खिया दही कहीं तोरे से मीठ मीठ बात करे लगबो की? अरे जो केहन बात तू कहे लगले हमरा। टेस्ट करबो देखबो केते चीनी देन छी नहीं देने छी तब ना। आइ तक हमर चीनी कटोरा के हां तते बड़ाई चलै छै कोई नहीं कहलखिन कि खराब है। तऽ टेस्ट करबी कि? हां टेस्ट करबै। देखी खाते। एक नंबर लेकिन हो ना। हां रे जेहने तू छीही तेहने तोर चीनी कटोरा। तैयो बुझी त कोई तोरा बोहनी नहीं करे लेकिन हम तोरा बोहनी कर की देबो। कहियो तोरा गांव के तारो मर्दावा सब के बुझाइ छै जेबी में पैसा नहीं होती है ना। छो ना हम सबे खरीद लेबो साइकिल सुध। ओनी गेल रहिए ओइ पार नदी के ओइ पार तो बाप रे जाइते त सब एको घंटा नहीं भेल पूरा बिक गेल तीन। आरो लेभी? तोरा घर में के सब हो? हमरा घर में एगो हमर माय लोथिया है एगो हम छै दुई आदमी छी। तोर बियाह भ गेल हो? ना बियाह त नहीं भेलै लेकिन सुनू लगा के घुमै छै छाड़ा मर्दा बस के देखै छै नजर किना रहै छै तै दुआरे की कुमार छोरी पर जादे छोरा सब एक ओइ दुआरे सुनू लगा के घुमै छै। नहीं नहीं ठीक हो तोर धंधा ठीक हो। आरो लेभी? ना आब नहीं लेबो। सुन ना बहनी कह देले त कनी 10 रुपया बढ़ाइए के दिए काल्हि लेबो ना त तोरा 10 रुपया के तू बात करे छी हम पूरा सेट्टे हम खरीद लेबो पूरे चीनी कटोरा तोर ल लेबो साइकिलो ल लेबो। ठीक कहै छै तोरा समझ आदमी अगर हमरा मिल गेलै तब त हमरा बौआ के बेचे के कोई जरूरते नहीं है एके जगह से हमर पूरा बिक। बोहनी के तू नहीं बात कर सुन ना तू अपन मोबाइल नंबर हमरा दऽ दे ना। मोबाइल नंबर लेबी? हां उहे त मोबाइल नहीं रख। जब जब हमरा चीनी कटोरा खाए के मन करतै तोरा हम मिस कॉल मार देबो झट से तू रिसीव कर ली। रखै छलियै जहिया 10 रुपया 5 रुपया के रिचार्ज होइ छलै मोबाइल ते तहिया से जब अपन सरकार हो जे पैसा बढ़ा देको कि 400 के 500 के रिचार्ज 299 से नहीं होबे नहीं कर ओइ दुआरे मोबाइल नहीं रखै छै ओते कमाए नहीं होइ छै त की करियो नहीं रखै छै मोबाइल एगो खरीद के दऽ दिही त मोबाइलो खरीद के दऽ देबो जे जे कभी हम से दऽ देबो की बाप रे। हमर मोबाइल नंबर तू नोट कर की? अच्छा आदमी है का हमर मोबाइल नंबर नोट कर तू लिख ना हम त दिमागे में नोट कर लै छियै। अच्छा ठीक हो तो याद कर की हां 95 575 76 76। ठीक है अच्छा नंबर। हां हां पैसा सटा जो सुन ना ई सब टा के कते पाइ लेबही? ई सब टा के? हां साइकिल छोड़ देन त ना साइकिल ल लेबै ना तै मिठाई हम ही डमरू बजेबै ना सबके सबटा के बात कर क्या रुपया लेबी बाप रे ई सब के दाम त ज्यादा से ज्यादा 2000 हेतै अगर हम कह देबै 10000 तो नया साइकिलो खरीद लेबै फेर दोसरो धंधा शुरू कर देबै सुन ना हां तू कते देबी कते the देबो 5000 में चलतौ नहीं 5000 के त एगो त हमर साइकिल के पिछले चक्का लागल है कर त कते 10000 हां 10000 में भ जतै 10000 में भ जतौ न हां बस तू सुन हां हम साइकिल ल के गेलिया आ तुरंत हम एलियो पैसा ल के जो जल्दी हमर घर इहे है या देखै छी खपरा वाला हां हां ये हमरा त नजरे के सामने में हां इहे नजरे के सामने से तू निकलबो कलियो हां निकलबो कलियो हम तो हम गेलियो आ ल के आबै छौ 10000 तू एते रह इंतजार कर हां हां ठीक जल्दी आइए कनी जल्दी हम गेलियो एलियो ठीक है बाप रे बुझाइ छै कि गांव में सबसे पैसा वाला सबसे धनिक इहे आदमी छलैया 10000 के बाप रे 10000 हम पहली बार हाथ में देखबै ई 10000 के त हम की की नहीं क लेबै बैठो का खबे एगो मोबाइलो कहल के से देबे करबै कतेक अच्छा आदमी छलैया पहले अगर मिल गेल रहितै तब त हम अभी लाखोपति भ गेल रहितियै कते लेट लगा देलकै लेकिन ओहो त पैसा ओरियाबैत होतै कहीं कते लेट लगा देलकै ऐ कनी सुन ना कथी कहियो सुन ना हमरा कनी दूर जाय के है होते पैसा ओरियाबै हाँ वो पैसा से कटियाबै 10000 रुपया होइ छै कनी जल्दी करू ना या नहीं सुनै छियै कनी हमरा दूर जाय के है बाप रे कभी से हमरा 10000 रुपया हाथ में होइ छै ये जाइ छै देखिए कहाँ गेली घर जाय के है अब कनी खस्सी के मांस कनी खरीद के केकरा हाथ दै छै तखन से अहाँ के दूल्हा की बजलियै अहाँ के दूल्हा हमरा दूल्हा के हां ये अहाँ के बोलत केनको अहाँ के शरम लागैया कथी कहै छी अहाँ हमर दूल्हा छै बाहर में दिल्ली में कि एत घर में छै हमरा दूल्हा के अहाँ किया बोलबै छी नहीं अहाँ के दूल्हा भी मिठाई लगा घुसलैया वो अथी चीनी कटोरा वाला मिठाई कहलकै जे हम कन्या के खुआबै त पूरा साइकिल सुधा खरीद लेलखिन हम त अच्छा लगलै खाइ ये अहाँ के दिमाग आर यकीन होश में छै कि ने कथी कहै छी अहाँ से की बुखार आर लागल यो अहाँ के हाय अहाँ कहै कथी चाहै छी की कहऽ चाहै छियै जे हमर दूल्हा छै दिल्ली में त हमर दूल्हा के अहाँ के चीनी कटोरा वाला लऽ के भागत ये हाय my my के my के झूठ बोलै छी मौगी हाय तोरे घर वाला छलौ मौगी मौगी नहीं करू अहाँ के एकर त शर्म होइया अहाँ के अभी उ गोरका मर्दाबा छलै से तोरे साइन हो अहाँ टोला में किनको से पुछियो जे हमर दूल्हा बाहर में छै हम अकेले छी एगो साउस छै एगो हम छियै घर में ठैक न त लेल के टटी बस धो हमरा ठैक लेल के हमरा घर घुस दे हैया हमर साउस छै देख लियो के ठकनी हेतै जो नहीं सौंसे ठकै छै एगो मंगला छै ये मौगी ये धोछिया तू ही चोरा के छै धोले अपना घर वाला के हाय सुनो अहाँ के लाज शर्म होइया जे हमरा हाथ से धोछिया धोछिया घर में गेलौ हम देखलियौ छाड़ा आई घर में नहीं गेलै हन के रे ये तोर कोरी फुट तब के आई तोरे अपना साइकिल सुना के देख ले ना होश में आओ वहां पहले के मां के मां के दाय के दाय आई गांव में केकरो कुछो ठकै आबै छै त बेचै ला त एगो मंगला छौड़ा छै वएह सब के मीठा मीठा बात क के अपना जाल में फंसा के फेंक के चलि जाइ छै कते बर्फ वाला के कते मिठाई वाला के एकोटा बच के गांव से जाइ छै कोई उ ठखरवा छ रहै हां ये मां ये मां बाते नहीं समझे तोरे सारा धुआ टाटी भा रे तोरा कोरी फुट जतौ नीक न होतौ रे सारा धुआ के मां के मां रे हमर मिठाई लगले लगले साइकिल छोड़ दी त हम बौआ के बेचते रे सारा धुआ टाटी बा रे मीठा मीठा बात के घरे कथी कहबै my बाप के बाप रे तोरा कोरी फुट जतौ रे नीक न होतौ रे सारा धुआ टाटी बा हम केना जाब घरे के मां के मां जा तोरा सारा धुआ ले ले के जे छै से भने ठैक के छोरा चलि गेलै एते हम कहिया हमरे ई गरियेलक हन एको लाज शरम भेलै।